नेपाल रेलवे कंपनी जयनगर कुर्था धरि चलबैत आयल रेल सेवा के विस्तार करऽ लागल अछि। कंपनी आब जयनगर सँ महोत्तरी के भंगहा सीतापुर धरि रेल सेवा चलेबाक तैयारी केने अछि। एहिके लेल बृहस्पति दिन स्पीड ट्रायल कयल गेल अछि। भिनसर करीब 11 बजे कुर्था सँ बर्दिवास खंड में पड़य वाला भंगहा स्टेशन धरि रेल चला कऽ स्पीड ट्रायल कयल गेल अछि। ट्रायल के क्रम में कुर्था सँ भंगहा धरि रेल के 2 बेर चलाओल गेल छल। हरेक बेर रेल के गति फरक फरक कऽ कऽ चलाओल गेल अछि। हाम्रो यो कुर्थादेखि भङ्गासम्म 17 किलोमिटर ट्र्याक तयारी अवस्थामा छ। भारतीय पक्षबाट तयारी गरिसकेका थियो भन्दा आयो। अनि हामीले आज स्पिड ट्रायल टेस्टमा कति स्पिडसम्म कुदाउन सकिन्छ, हामीले यसमा बसेर 2 राउन्ड घुम्यौँ। पहिलोचोटि जाँदा यताबाट 20-30 गइयो, उताबाट फर्केर 40-50 आइयो। यताबाट जाने बेलामा फेरि 80-90 100सम्म गइयो। उताबाट फर्किने बेलामा स्पिड टेस्ट हुँदाखेरि 104-5 किलोमिटरसम्म हामी पर आवरको स्पिडले चलाएर कुर्थाबाट भङ्गाबाट कुर्थासम्म 11 मिनटमा पुग्यौँ। अब हाम्रो ट्र्याकको अवस्था ठिक छ, देखियो यसमा ट्रेन पुऱ्याउन लायक हाम्रो ट्र्याक हो। रेलवे कंपनी कुर्था सँ बिजलपुरा धरि रेल चलेबाक तैयारी केने भेलो पर किछु काज बाँकी रहला सँ भंगहा धरि मात्रै एखन स्पीड ट्रायल कयल गेल अछि। बृहस्पति दिन ट्रायल भेलो पर भंगहा धरि नियमित रेल सेवाक लेल किछु समय आरो प्रतीक्षा कयल जेबाक चाही, कंपनी के महाप्रबंधक निरंजन झा जानकारी देलनि। ओ स्टेशन तथा हॉल्ट सभक भौतिक संरचना निर्माण के किछु काज बाँकी रहल आ ई भौतिक संरचना भारतीय पक्ष द्वारा कंपनी के हस्तांतरण होबऽ बाँकी रहला सँ किछु समय लगबाक सेहो बतौलनि अछि। कुर्था स्टेशन सँ भंगहा स्टेशन के दूरी करीब 17 किलोमीटर रहल अछि। एहि खंड में Piprari station, Loharpatti halt, Singiyahi halt आ भंगहा सीतापुर स्टेशन पड़ैत अछि। जयनगर सँ महोत्तरी के बर्दिवास धरि 70 किलोमीटर रेल मार्ग में सँ जयनगर सँ कुर्था धरि 35 किलोमीटर रेल मार्ग में बीतल चैत 19 गते सँ नियमित रेल सेवा संचालन भऽ रहल अछि।